जय मिथिला। मिथिला के खान पान, मिथिला के बोली से भरल ई मिथिला किचन में अहाँ सबके स्वागत अछि। आइ अहाँ सब लए बनाबऽ जा रहल छी चठेल के सूखा तरकारी। चठेल एक प्रकार के मौसमी तरकारी छियै जे कि बरसात के मौसम में विशेष कऽ कऽ पायल जाइ छै। कम तेल मसाला दऽ कऽ बहुत तरहसँ तरकारी बनायल जा सकैए चठेलके। चठेलके सूखा तरकारी बनबैके लेल हम 250 ग्राम चठेल लेलहुँ हेँ, जकरा हम टुकड़ा टुकड़ामे काटि लेने छी। टमाटर लेलहुँ 2टा, तकरो हम कनि मोट मोट टुकड़ामे काटलहुँ हेँ। आ बड़का प्याज लेलहुँ हेँ, तकरो हम मोट मोट टुकड़ामे काटि लेने छी। एक तरहसँ हम तरकारीके काटने छी। 2 चम्मच आदि, हरियर मिरचाइ आ लहसुनके थकुचिके लेलहुँ हेँ। अहाँ मिही मिहीके कतरिओ कऽ लऽ सकै छियै, चाहे थकुचिओ कऽ लऽ सकै छियै। एकटा लोहिया गरम कऽ कऽ 3 से 4 चम्मच हम एहिमे तेल सरिसोके तेल देलहुँ हेँ आओर हाफ चम्मच जीराके फोरन। जीराके फोरन पकलाके बादमे प्याज दऽ देबै। प्याजके किछु काल भुजबै, बेसी अपना सबके प्याजके लाल नहि करबाक छै। किछु काल प्याजके भुजलाके बादमे सङ्गे लागल अपना सबके चठेल दऽ देबाक छै। बढ़िआँसँ मिला लै छी। कनी काल भुजलाके बादमे 1 चम्मच नून, हाफ चम्मच हरदि दऽ कऽ बढ़िआँसँ अपना सब भुजबै। जखन अपना सब नून देबै तऽ एहिमे कनि कनि कऽ पानि छोड़ऽ लागत, तखन अपना सबके आँच बन्द कऽ देबाक छै। एकरा बाद जे छै अपना सबके कम आँच पर पूरे तरकारीके बनेबाक छै। जते मध्यम आँच पर बनत तते स्वदगर लागत। एहि सङ्गे टमाटर, लहसुन आदि जे थकुचिके रखने छलहुँ हेँ से धऽ देलहुँ हेँ। सङ्गे लागल हाफ चम्मच लाल मिर्च, हाफ चम्मच धनीके पाउडर देबै आ खूब बढ़िआँसँ मिला कऽ आँचके कमे राखबै आओर झाँपि कऽ अपना सबके एकरा सिद्ध करबाक छै। ओही सङ्गे टमाटर प्याज खूब बढ़िआँसँ गलि जायत तऽ बहुत स्वदगर तरकारी बनत। आँचके तेज नहि करबाक छै आओर बहुत जल्दी बनि जाइ छै चठेल, बहुत जल्दी सिद्ध भऽ जाइ छै। तऽ बीच बीचमे खाली अपनासँ चलाबैत रहबै आओर झाँपि कऽ खूब सुन्दरसँ एकरा भूजि कऽ तरकारीके बना कऽ निकालबाक छै अपनासँ। तरकारीके उघारि कऽ एक बेर बढ़िआँसँ चला लेबै आ देख लेबै कि सिद्ध भेला कि नहि भेला। ओना ई बहुत जल्दी सिद्ध भऽ जाइए, खूब बढ़िआँसँ सिद्ध भऽ गेल। आब कनी काल आर एकरा भुजलाके बादमे तरकारी बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। चठेलके ई सूखा तरकारी भात सङ्गे तऽ नीक लगिते छै, रोटियो सङ्गे बहुत नीक लगै। आ अपन प्रतिक्रिया अहाँ सब पेजके लाइक कऽ कऽ, कमेंट कऽ कऽ, शेयर कऽ कऽ जरूर कहू केहन लागल अहाँ सबके। जय मिथिला, जय मैथिल। धन्यवाद अहाँ सबके।